सब गोटाके प्रणाम। हम मनोहर झा अहाँ सबके मिथिलांचल क्लासेज पर स्वागत करै छी, जतऽ कि अपना सब कऽ रहल छी क्लास टेंथके मैथमेटिक्समे चैप्टर जे छै ओकर नाम की छै निर्देशांक ज्यामिति। और निर्देशांक ज्यामितिके प्रश्नावली 7.1 के क्वेश्चन संख्या 7 तक कऽ चुकल छी अहाँ। आइ अपना सब देखब क्वेश्चन नंबर यानी क्वेश्चन प्रश्न संख्या 8। और प्रश्न संख्या 8 की छै, अहाँके पास बुक अछि, अहाँ बुक खोलि कऽ सेहो पढ़ि सकै छी। अहाँके पते यऽ कि अहाँके हम एहि बुकसँ पढ़बै छी, और अहाँ बुक खोलि कऽ देख लिअ या तऽ व्हाइट बोर्ड पर ध्यान दियौ, हम बतबै छी क्वेश्चन की छै। क्वेश्चन छै y का वह मान ज्ञात कीजिए जिसके लिए बिंदु P और बिंदु Q के बीच की दूरी 10 मात्रक हो। अर्थात ई क्वेश्चन ई कहै लए चाहै छै y के ओ मान हमरा बता दिअ जाहिसँ बिंदु P और बिंदु Q के बीच के दूरी 10 भए जाए। तऽ चलू अपना सब कुछ नहि दूरी फॉर्मूलाके यूज करब और एहि क्वेश्चनके सॉल्व करब। और अहाँके दूरी फॉर्मूला पता यऽ की छै, रूट अन्दर x2 minus x1 का स्क्वायर प्लस y2 minus y1 का स्क्वायर। क्लियर? तऽ ई चीज अहाँके पता यऽ, एकरे यूज करैत एहि क्वेश्चनके करबै। आ केना करबै, डायरेक्ट अहाँ की करबै, पी क्यू के दूरी निकालबै एहि फॉर्मूला पर बैसा कऽ। ओहिमे अहाँके y की हेतै, चर हमेशा आबल जेतै और ओकरा बराबर हम 10 कऽ कऽ एगो समीकरण बनतै, ओहि समीकरणके सहारासँ अहाँ आसानीसँ y के मान आब निकालबै। तऽ चलू अगर हम चालू करिए तऽ हम पी क्यू के दूरी निकालबै। तऽ हम पी क्यू के दूरी निकालैके लिए हम अगर करिए तऽ रूट अन्दर पी के अगर एकरा हम x1 मानै छी और एकरा x2 मानै छी तऽ एकर मतलब भऽ गेल 10 माइनस 2 के स्क्वायर प्लस अगर एकरा हम y1 मानै छी और एकरा y2 मानै छी तऽ एकर मतलब भऽ गेल कि y2 अर्थात एतऽ y छै y2 माइनस y1 3 छै यानी माइनस 3 छै तऽ माइनस 3 के स्क्वायर। अहाँ ई चीज पर गौर करियौ, यानी अहाँके पी क्यू बराबर कते भऽ गेलै, रूट अन्दर यानी वर्गमूल लगा लेलिए, करनी लगा लेलिए और 10 माइनस 2 के स्क्वायर प्लस y minus minus 3 के स्क्वायर। ई कतऽ से एलै, दूरी सूत्र से एलै। और दूरी सूत्र के अहाँके पते यऽ, इंग्लिश में डिस्टेंस फॉर्मूला कहै छै। तऽ दूरी सूत्र के यूज कऽ कऽ अपना सब एकरा एतऽ निकाललहुँ। और इहो बात ई क्वेश्चन में देने छै कि पी क्यू के लेंथ कते छै 10, अर्थात हम एतऽ से ई लिख सकै छियै कि 10 बराबर, या अहाँ एना कए कऽ ई लिख सकै छियै कि ई छै 10 माइनस 2 यानी 8 के स्क्वायर और y minus minus कते होतै प्लस 3 के स्क्वायर बराबर 10। कियाकि पी क्यू छै और पी क्यू के मान कते छै 10 छै। ई अगर हम 10 कहै छियै तऽ अहाँके कनियो आपत्ति नहि होइके चाही, इएह पी क्यू छै और एकर मान 10 छै। आब चलू आगाँ अगर हम एकर सॉल्यूशन करियै तऽ आगाँ सॉल्यूशन करैके लिए हम की करबै, हम सबसँ पहिले करनीके हटबैके कोशिश करबै। करनीके हटबैके कोशिश करैके लिए हम की करबै, अहियो कात घात 2 लए लेबै, यानी घात 2 अहियो कात लए लेलियै आ अहियो कात घात 2 लए लेबै। और अहाँके पता यऽ कि अगर समीकरणके दुनू साइड सेम काम कयल जाइ छै तऽ समीकरण पर कोइ असर नहि पड़ै छै। जेना एहि साइडके पूराके हम घात 2 लए लेलियै यानी पावर 2 दए देलियै, तहिना अहियो साइड हम पूरा कऽ एकरो वर्ग कऽ लेलियै आओर एकरो वर्ग कऽ लेलियै, तऽ यानी एक्चुअलमे कोइ फर्क नहि पड़तै। हेतै कि हम किया केलियै, कियाकि हमरा ई करनी घटबैके छलै। अर्थात हमरा पास आबि गेलै 64 प्लस करनी सीधा हटि गेलै 8 के स्क्वायर 64 y plus 3 के होल स्क्वायर बराबर 100। क्लियर? आब अहाँ ई 64 के एहि कात लऽ जायब तऽ अहाँके पास आबि जायत y plus 3 के स्क्वायर बराबर 100 माइनस 64, या एहि कात ई प्लसमे छै तऽ एहि कात की हेतै माइनसमे हेतै। अर्थात y plus 3 बराबर स्क्वायर बराबर 36। और आब हम ई स्क्वायर घात 2 जे छै यानी वर्ग जे लगेने छियै पावर 2 या घात 2 जे कहियौ या स्क्वायर कहियौ, इंग्लिशमे एकरा स्क्वायर कहै छै, एकरा अगर हम एहि कात लए जेबै तऽ एकर मतलब भऽ गेलै y plus 3 बराबर ई एहि कात पावरमे छै तऽ एहि कात ई रूटमे पावर 2 एहि कात गेलाके बाद रूट 2मे कन्वर्ट भऽ जाइ छै, रूटमे कन्वर्ट भऽ जाइ छै यानी करनीमे कन्वर्ट भऽ जाइ छै। तऽ हम एकरा करनीमे कन्वर्ट कए लेलियै तऽ एकर मतलब भऽ गेलै हमरा पास की आबि गेलै y plus 3 बराबर 6, y plus 3 बराबर 6, तऽ y बराबर कते भऽ गेलै 6 में से 3 घटेबै तऽ 3, यानी एकर मतलब भऽ गेलै कि y का वह मान ज्ञात कीजिए, अर्थात y के ओ मान की छै 3, जिसके लिए बिंदु ये और बिंदु बिंदु पी और बिंदु की के बीच की दूरी क्या है, 10 है। तो ई अपन आंसर कते भऽ गेलै, 3 भऽ गेलै। और केना केलिए एहिमे से अहाँ एखन गौर कए के देखने हैब, किछु नहि केलिए, हम डायरेक्ट दूरी सूत्रके यूज केलिए और समीकरण बनेलिए। केना समीकरण बनेलिए, कियाकि दूरी सूत्र से हमरा दूरी आबै छै ई और क्वेश्चन में देने छै दूरी 10, तऽ हम बराबर कए के समीकरण बनेलिए, ओहि समीकरण के हल कए के हम y के मान निकालली। तऽ चलू आब अगिला क्वेश्चन पर अपना सब ध्यान दै छी, क्वेश्चन नंबर 9 पर। उम्मीद करै छी समझ में आबि गेल हैत। अगर समझ में नहि आबे ने तऽ एक बेर फेर पीछा वीडियो कऽ के देख लियौ। अगर ताहिके बाद नहि समझ में आबे तऽ अहाँ कमेंट कए के पूछू, और अगर कमेंट कए के अहाँ पूछबै तऽ हम अहाँसँ जुड़ब जरूर। तऽ चलू आगाँ देखै छी अगिला क्वेश्चन जे अहाँके यऽ। अगिला क्वेश्चन 9 छै, लेकिन हम अहाँके 9 एखन नहि करबै छी, 9 नेक्स्ट क्लासमे करा देब, यानी अगिला क्लासमे करा देब। क्वेश्चन नंबर 10 अहाँके करबै छी। अहाँ अपन बुकके क्वेश्चन नंबर 10 अगर पढ़ियै, ओ लिखल छै एतौ, अहाँ पढ़ि सकै छियै एतौसँ। तऽ ओ हम 10 पहिले करा दै छियै, 9 अगिला क्लासमे करा देब, कियाकि 9 कनि नमहर क्वेश्चन छै। तऽ 10 क्वेश्चन जे कि लास्ट क्वेश्चन छियै चैप्टरके, अगर अहाँ देखबै छै एक्स और वाई में एक ऐसा संबंध ज्ञात कीजिए, यानी एतऽ अपना सबके की निकालैके छै, संबंध निकालैके छै, रिलेशन निकालैके छै। संबंध ज्ञात कीजिए जो बिंदु एक्स वाई, एगो बिंदु एक्स वाई छै, मानि लिअ एकर हमे बिंदु पी मानि लै छियै, बिंदु पी एक्स वाई छै, बिंदुओ यानी 3 6 मन 3 6, एकरा हम अगर मानि लै छियै अहाँके क्यू, और बिंदु -3 और 4 एकरा मानि लै छियै आर, से समदूरस्थ स्थित है। यानी एकर कहैके मतलब की भेलै, अगर एहि क्वेश्चनके हम अहाँके ग्राफिकली समझाबू तऽ एकर मतलब की भेलै कि एगो बिंदु पी छै एतऽ आ एगो बिंदु क्यू छै और एगो आर छै, सपोज that हम एना कऽ कहै छी। तऽ पी के कोऑर्डिनेट अपना सब देने छै एक्स और वाई, एकर एक्चुअल नंबर नहि बतेने छै, और क्यू के कोऑर्डिनेट देने छै 3 और 6, और आर के कोऑर्डिनेट देने छै -3 और 4। एते तक पहिले अपना सबके देने छै। ओहिके बाद एगो संबंध कहने छै, ओ संबंध की छै, समदूरस्थ। समदूरस्थ में ककरा कहने छै, कहने छै कि बिंदु ई छै अपना पास क्यू छियै, ठीक, और ई आर छै, ई कहने छै बिंदु पी क्यू के जे दूरी छै वएह दूरी छै पी आर के, अर्थात ई दूरी और ई दूरी बराबर छै, ई दूरी और ई दूरी बराबर छै। ई संबंध अगर हमरा निकालैके छै तऽ ई संबंध निकालैके लिए अहाँ किछु नहि करबै, दूरी सूत्र एहि बिंदु और एहि बिंदु पर अप्लाई कए दियौ एक बेर, आ एक बेर एहि बिंदु और एहि बिंदु पर अप्लाई कए दियौ। जे दूरी एहि केसमे एतै, एहि बिंदु एहि वएह किस इहोमे एतै, तऽ दुनूके अहाँ इक्वेट कए कऽ एगो इक्वेशन बनतै और यानी समीकरण बनतै। ओ समीकरण हमरा एक्स और वाई के बीचके फॉर्ममे एतै और एक्स वाई बीचके मे हमरा संबंध बता देतै। तऽ चलू आगाँ हम अहाँके कऽ कऽ देखबै छी। चलू देखियौ सॉल्यूशन। अहाँके ई पता यऽ कि पी क्यू बराबर पी आर छै, तऽ दूरी सूत्रसँ अहाँ पी क्यू बराबर आरामसँ निकालि सकै छियै। एतऽ देखियौ ई भऽ गेलै एक्स वन एक्स भऽ गेलै, एक्स टू थ्री भऽ गेलै, यानी x two minus x one three minus x के square, y two minus y one, एकरा वाई टू मानै छियै, 6 माइनस वाई के स्क्वायर, एना कए कऽ पी क्यू निकालि लेलियै। सेम वे मे अहाँ पी आर निकालि लेलियै। देखियौ एतऽ एक्स वन छै एक्स और एक्स टू छै -3, तऽ -3 आ माइनस एक्स वन यानी माइनस एक्स, ई कऽ कऽ आरामसँ अहाँ ई चीज समझि रहल छियै। दूरी सूत्रके यूज कऽ कऽ हम ई निकाललियै और अपना सबके ई पता छै कि पी क्यू बराबर पी आर होइ छै, ताहि दुआरे हम ई बराबर ई लिख सकै छी, ई बराबर ई, तऽ हम ई बराबर ई लिखलियै। आब की केलियै, या तऽ करनीके अहाँ करनीसँ एहि कात कैंसिल कऽ लिअ, करनीके एहि कात करनीसँ कैंसिल कऽ लिअ, आ या तऽ अहाँ दुनू तरफ की करियौ, वर्ग कऽ दियौ। अहाँके मेन टारगेट होइके चाही कहुना कए कऽ हमरा की छै ई करनीके हटबैके छै, वर्ग कए कऽ अहाँ ई करनीके अपन हटा लेलियै। तऽ हम वर्ग कए कऽ करनीके हटेलियै तऽ सिर्फ अपना पास एलै 3 minus x square plus 6 minus y के स्क्वायर, एहि कात -3 माइनस एक्स के square whole square plus 4 minus y के स्क्वायर। तऽ एतऽ तक अपना सब पहुँच गेलियै। तब हम एकरा की केलियै, ए माइनस बी के होल स्क्वायर पर तोड़लियै, a square plus b square minus 2ab यानी 6 एक्स। फेर एकरो हम ए माइनस बी के होल स्क्वायर पर तोड़लियै, ए स्क्वायर यानी 36 प्लस बी स्क्वायर यानी वाई स्क्वायर माइनस 2ab यानी 2 इंटू 6 इंटू वाई यानी माइनस 12 वाई यानी 12 वाई आबि गेलै। तऽ ई अहाँ देख लेलियै ए माइनस बी के होल स्क्वायरके यूज कए कऽ हम ई निकालि लेलियै। हम इएह केसमे सेम केसमे एहिमे की केलियै, हम एकरा मानि लेलियै ए -3 के ए मानि लेलियै और एक्स के बी मान लियै, प्लस एक्स के बी मान लियै। तऽ एहि आधार पर हम एतऽ ए माइनस बी के होल स्क्वायर अगर लगेबै तऽ -3 के होल स्क्वायर, ठीक, आ एक्स मने प्लस बी स्क्वायर यानी एक्स के square minus two A B, minus two A B के मतलब की भऽ गेलै माइनस टू आ इंटू ए कते छै तऽ अपना पास ए अपना पास छै माइनस थ्री, तऽ हम माइनस थ्री लेलियै आ इंटू बी, बी कते छै एक्स, ई कऽ लेलियै। तऽ फेर हम एतऽसँ एकरा एतऽ लिखलियै, एकर हम ए माइनस बी खोल स्क्वायर, तऽ ए स्क्वायर 16 प्लस बी स्क्वायर यानी Y square minus two A B चारि दुना आठ। तऽ ई अपना पास इक्वेशन आबि गेलै। आब एकरा जे हम सॉल्व कए लेबै, जे हमर रिलेशन एतै वएह हमर आंसर एतै। तऽ चलू एकरा सॉल्व करै छी। एकरा अगर हम सॉल्व करबै तऽ कनि हमरा ई मेटबै पड़तै। अहाँ देखियौ एकरा सॉल्व करै लए अहाँ की करबै, चलू एतऽ तक अपना सबके पास ई छेबे करै, 9 छै 36 छै, आ 9 36 के जोड़बै तऽ कते होतै, पहिले अहाँ लिख लिअ एक्स स्क्वायर, एहि कतका पर गौर करू सिर्फ एखन, एहि कतका पर गौर करबै तऽ अहाँके पास यऽ एक्स स्क्वायर, ताहिके बाद फेर वाई स्क्वायर लिख लिअ, वाई स्क्वायर। आ या नहि एतना करू, अहाँ एगो चीज गौर करियौ, एक्स स्क्वायर एहि कात प्लसमे छै, एक्स स्क्वायर एहियो कात प्लसमे छै, या तऽ अहाँ एकरा एहि कात लए जेबै तऽ माइनस भऽ जेतै, यानी एक्स स्क्वायर एहि कतका प्लसवला कटि गेलै, एहि कतका एक्स स्क्वायर प्लसवला, यानी दुनू तरफके अहाँ एकरा अगर एहि कात लए जेबै तऽ माइनस भए जेतै, यानी X square minus X square कटि कऽ जीरो आबि जेतै। तऽ हम एहि कतका प्लस एक्स स्क्वायरके एहि कतका प्लस एक्स स्क्वायरके काटि लेलियै। सेम वेमे एहि कतका वाई स्क्वायर आओर एहि कतका वाई स्क्वायरके काटि लेलियै। एतऽ तकके कहानी कए लेलियै। आओर आगाँ आब अपना सब करै छी, जेना अपना पास बचलै हँ 36 आ 9, तऽ यानी 45, यानी 45, क्लियर। 36 9 45, इहो प्लसमे इहो प्लसमे, तकर बाद ई माइनस सिक्स एक्स आ माइनस ट्वेल्व वाई, एहि कतकाके कहानी छी। अगर एहि कतकाके बात करियै तऽ माइनस तीनके स्क्वायर करबै यानी वर्ग करबै तऽ 9, आओर ई प्लसमे भए जेतै अहाँके पते यऽ, आओर एकर दुनूके अहाँ गुणा करबै minus two into minus three यानी plus six X, plus six X भए गेलै। आओर ई अपना पास माइनस, आओर ई पहिले 16 छै तऽ एगो ई 16 छै तऽ ई 16 आ 9 अगर हम जोड़िके एकरा डायरेक्ट या तऽ अहाँ एतऽ चलू तऽ प्लस 16 आ माइनस एट वाई अपना पास एते एखन तक चलि एलै। ठीक, तऽ अहाँ की करू, आब पहिले अहाँ की करू, चर आओर अचरके एक जगह करैके कोशिश करू। चरके एक जगह अचरके एक जगह, चर अहाँके पता यऽ जते भी एक्स वाई वाला टर्म वाला छै ओ चर एक जगह। तऽ हम की करै छियै, हम ई करै छियै कि अपना पास एहि कात चर कते छै, एहि कतका जते भी चर छै हम ओकरा एहि कात लए जा रहल छी, एहि कतका जते भी चर छै ओकरा हम एहि कात लए जेबै। तऽ एकर मतलब देखियौ एहि कात पहिलैये अपने सिक्स एक्स छै, पहिले एहि कतका लिख लियौ। तऽ हम एहि कतका चरके एहि कात लए जाइ छियै आओर एहि कतका अचरके एहि कात आनबै, ठीक ने। या तऽ अहाँ एक बेर एना करू, हम पलटा कऽ एकरा लिखै छी, हम एना कए कऽ पलटा कऽ लिखै छी, यानी एहि कात जे लिखल छै तकरा हम एहि कात लिख रहल छी आ एहि कात जे लिखल छै तकरा ओहि कात लिख रहल छी। अहाँ देखियौ ओहिसँ कोइ असर नहि पड़ै छै, यानी एक मतलब एक्स बराबर वाई कहियौ आ या वाई बराबर एक्स कहियौ, ओहिसँ किछु फर्क नहि पड़ल जाइ छै। इएह बातके कॉन्सेप्टके यूज कए कऽ हम एकरा एना करै छियै। की करै छियै कि हम लिख लेलियै नाइन प्लस सिक्स एक्स आ प्लस 16 छै तऽ 9 16 के अहाँ जोड़िए लिअ, 9 16 के जोड़बै तऽ अपना पास कते आबि जेतै 25, तऽ 25 plus six X plus eight Y बराबर कते आबि जेतै, ई छै अपना पास कते 45 यानी 45 minus six X minus twelve Y. Clear. आब अहाँ की करू, आब अहाँ जते भी चर एहि कात छै एकरा एहि कात आनि लिअ आ एकर जे अचर छै एकरा एहि कात लए कऽ चलि जाउ। तऽ अहाँके पास एहि कतका जे हम पहिले की करै छी, ई अचर छियै 25 के हम एहि कात लए जेबै तऽ अपना पास सिर्फ बचतै six x plus eight Y आओर ई 45 आ ई प्लसमे छै 25 तऽ minus 25 minus six X minus twelve Y. आब की करबै, ई जते भी चर छै एकरा हम एहि कात आनै छी, यानी सिक्स एक्स तऽ ई छेबे करै अपने, आओर ई माइनसमे सिक्स एक्स एहि कात छै समीकरणके एहि कात, एहि कात एतै तऽ की भऽ जेतै प्लस सिक्स एक्स, आओर अपना पास ई छेबे करै एट वाई। क्लियर। और अगर माइनसमे ई एहि कात छै ट्वेल्व वाई तऽ एहि कात एतै तऽ प्लसमे ट्वेल्व वाई। 45 में से 25 गेलै तऽ कते भऽ गेलै 20 भऽ गेलै, और एहि कतका जते भी ई टर्म रहै सब एहि कात अहाँ आनिए लेलहुँ। तऽ आब एकरा पर अगर हम गौर करियै तऽ six X plus six X twelve X आ eight X eight Y plus twelve Y यानी ट्वेंटी वाई बराबर 20। आब एना करू, एहिमे अहाँ कॉमन लए सकै छी। की कॉमन लऽ सकै छी, अहाँ 4 एहिमे कॉमन लेबै अगर तऽ 4 तिया 12 एक्स साझा लए रहल छी हम, एतऽ नहि देखाइ दैए तऽ एकरा ऊपर कऽ के देखबै छी। तऽ ऊपर करबैके लिए हमरा कनि एकरा हम एतऽ करै छी, एहि चीजके मेटबै छी। अपना सब कतऽ पहुँच गेलियै हँ, ट्वेल्व एक्स प्लस ट्वेंटी Y बराबर 20। आब हम एहिमे की केलियै, 4 साझा लेलियै दुनूमे, तऽ 4 अगर हम साझा लेलियै तऽ ई भऽ जेतै थ्री एक्स प्लस, देखियौ 4 साझा हम केना लेलियै से हम बता दै छी अहाँके एक बेर। एकरा हम लिख सकै छियै 4 गुने थ्री एक्स, एकरा लिख सकै छियै 4 गुने फाइव वाई बराबर 20। आब हम 4 अगर साझा लए लेलियै तऽ three x plus five y बराबर 20। ई 4 एहि कात गुणामे छै तऽ एहि कात भागमे जेतै, तऽ three x plus five y बराबर 20। एकर मतलब भए गेलै three x plus five y बराबर 20। अरे सॉरी, एतऽ 4 से एहि कात आनबै तऽ ई भागा 4, तऽ यानी 4 से भाग देबै तऽ 4 पंचे 20। एतऽ तक चलि एलियै। आब एकरा हम एना लिख सकै छियै three x plus five y, एहि कात ई आनबै माइनस फाइव बराबर 0। यह अपन की छियै जे संबंध निकालै लए कहलकै, एक्स और वाई के बीच में एक ऐसा संबंध ज्ञात कीजिए, यह संबंध अपन सबके छियै। तऽ ई समझि गेल हैब उम्मीद करै छी। कनि कॉम्प्लिकेटेड छै, कनि नमहर छै क्वेश्चन, लेकिन अगर किछु नहि छै, सिर्फ दूरी फॉर्मूला यानी दूरी सूत्रके यूज कयल छै, तऽ आरामसँ अहाँ दूरी सूत्र पर पकड़ बनेबै, जते प्रैक्टिस करबै ओते पकड़ बनतै, तऽ ओहिसँ भऽ जेतै। तऽ आइके लिए अपना सब एतबी राखब। अगिला क्लासमे अगिला जे क्वेश्चन बचल छै ओ आओर कंसेप्ट पर सेहो बढ़ब। तऽ धन्यवाद, जय मिथिला, जय मैथिल। जते शेयर कऽ सकै छी शेयर करू। चलू, बाय बाय।